This video is sponsored by Nutan Agarbatti. नमस्कार, प्रणाम। हम छी रवि कौशल। आइ उपस्थित छी हम स्क्वायर टैलेंट मीडियाके ऑफिशियल चैनल पर और आइ अपने सबके हम हंसबऽ के, गुदगुदाबऽ के आइ प्रयासमे छी। अपने सब देखी और आशीर्वाद दी। हमरा आबऽमे लेट भऽ गेल, कारण छलै शिवम भाई अहाँके जे मोहल्लाके छौड़ा सब अइ, नहि नीक अइ। हमरा देख कऽ हम हँसी मजाक करऽ लगल। जा तऽ छेबे छै कि कोनो छोट आदमीके देखै हइ तऽ कोइ मजाक करऽ लगै हइ। हँ, तऽ देखियौ शिवम भाई, 2000 ईस्वीके बाद बच्चा पैदे नहि भेल, सीधे आब आइ काल्हि बाप पैदा हो रहल हइ। कहऽके भाव जे आइ काल्हिके बच्चा सब बच्चा नहि रहलै। ओकरा बच्चा कहबै तऽ आब अहाँसँ लड़ऽ लगत। सीधे बाप पैदा भऽ रहल है, अहाँ तऽ बुझले है। तीनटा छौड़ा भोज खा कऽ आबैत रहै आ तीनू एक एकटा कम्बलमे सुतल आ रहै रहै फुस, रहै रहै फुस। कहलकै, हे, आब जकरा लगतौ सीधे कहियही आप आ रहे हैं, तऽ हमसब कम्बलमे से मुँह निकालि लेब। ठीक भेलै, ठीक बात। तीनू छौड़ामे आहो बाबू आधे घंटामे कम्पटिशन भऽ गेलै। रहै रहै फुस। कहलकै रे, पहिल छौड़ा कहलकै हम आप आ रहे हैं, दोसर कहलकै आप आ रहे हैं, तेसर कनि बेसी जोर लगा देलकै, कहलकै आप नहीं, आपके बाप आ रहे हैं। तऽ कम्बल घिना देलकै। एकटा छौड़ा 10 दिन स्कूल नहि एलै। मास्टर साहब पुछलकै, रे, कतऽ छलही? कहलकै, मास्टर साहब, माय मरि गेलै मास्टर साहब। कहलकै, बाप रे बाप। फेर छौड़ा 5 दिन एलै। 10 दिन पर मास्टर साहब पुछलकै, रे, आब कतऽ छलही? मास्टर साहब, बाबू मरि गेलै मास्टर साहब। कहलकै, रे, भगवान तऽ तोरा ऊपर दुःखक पहाड़ तोड़ि रहल छथुन। फेर छौड़ा 5 दिन एलै। 10 दिन पर मास्टर साहब पुछलखिन, आब कतऽ छलही? कहलकै, मास्टर साहब, फेरसँ माय मरि गेलै। कहलकै, रे बा, कए गो माय छौ, कए गो बाप छौ जे 10 दिन पर एगोके खेने घुरै छी? कहलकै, मास्टर साहब, नहि बुझलियै? माय मरै छै तऽ बाबू बियाह कऽ लै छै, बाबू मरै छै तऽ माय बियाह कऽ लै छै, कोनो खत्मे नहि होइ छै। हँ, हमर बिट्टू भाई हमरा देख रहल छथि। बिट्टू भाईके बियाह भेलखिन बिदागरी कालमे। बिट्टू भाईके जे बिदागरी भेलै तऽ हिनकर कनिया कानै जोरसँ आ बिट्टू भाईके जे सार छलै से कहलकै कि बाबू, बाबू हो, दीदी तऽ कानै छै आ जीजाजी तऽ कनबे नहि करै छै। हिनका ससुर एकर सारके कहै छै, बौआ रे बौआ, तू बच्चा छी, अखन नहि बुझबी, दीदी तऽ अखने धरि कानै छौ गाड़िए तक आ ई सार तऽ जिंदगी भर कनतौ। एकटा बात आओर है, हमर बिट्टू भाईके साग नहि नीक लगै छलै। हँ, ठीके कहै छी, आँखो देखा हाल है, हम देखने छी हिनका। हमरा बिट्टू भाईके साग नहि नीक लगै। हिनका सासुर गेलै, पहिल दिन देखलकै साउस दे सब सचार सङ्गे सागो देलकै। तऽ साग जे देलकै तऽ कहलकै, बाप रे बाप, हम तऽ साग खयबे नहि करै छी, आब तऽ बुढ़िया दऽ देलकै, आब तऽ खाय पड़त। साग जे देलकै तऽ सबसँ पहिले सागे घीच देलकै आ साग जे घीच देलकै तऽ साउस कहलकै, बाप रे बाप, हमर जमायके साग एते नीक लगैया। दोसर दिन बेट बुचियाके कहलकै, गे बुचिया गे, कहले ने कि जमायके साग एते नीक लगै छौ। अगला दिन दोस्त की भेलै? अगला दिन फेर साग देलकै। कहलकै कि बाप रे बाप, आब तऽ साग तऽ हम खेबे नहि करै छी, फेरसँ बुढ़िया दऽ देलकै, आब तऽ हमरा खाय पड़त। फेर साग घीच देलकै। साउस जे देखलकै तऽ कहलकै, बाप रे बाप, हमर जमाके बहुत नीक लगैए साग। तेसर दिन दोस्त की भेलै? कटोरामे भात आ छिपामे साग देलकै। एवरी बेचाराके बर्दाश्त नहि भेलै। कहलकै, मम्मी जी, झूठे केना एते बनबै छी, मेहनत करै छी? हमरे गर्दनमे रस्सी बान्हि दिअ, हमही चढ़ि लेबै। एहने नव नव कॉमेडी वीडियो देखबाक लेल स्क्वायर टैलेंट मीडियाके देखैत रहू, अपन आशीर्वाद दैत रहू। नमस्कार। तऽ मित्र लोकनि, अपनेक सब नूतन अगरबत्ती प्रयोग करी।